बूढ़ा नीलकंठ मेला समिति के सौहार्दपूर्ण वातावरण, हिनका सभक विनम्रता, हिनका सभक शिष्टाचार और हिनका सभक स्नेह माया प्यार से हम रामलाल कॉमेडी टीम राघोपुर संपूर्ण प्रफुल्लित छी। हिनका सभक स्नेह, हिनका सभक प्रोग्राम के जे शांति वातावरण में हिनका सबके जे ई बूढ़ा नीलकंठ मेला समिति जे एक प्रोग्राम के समाप्त केलखिन हेँ, भव्यता के साथ सफलता केलखिन हेँ, एहि पूजा समिति के हम रामलाल कॉमेडी के तरफ से दिल से धन्यवाद देबऽ चाहब और संपूर्ण युवा जन्य में संपूर्ण बीरपुर के अगल बगल के गांव के संपूर्ण दर्शक भगवान सब में रामलाल कॉमेडी टीम के तरफ से हिनका सबक श्री चरण में सादर प्रणाम करैत पुनः फेर हिनका सबके अगर सेवा करे के मौका अगर देलथि तऽ हिनका सबक सेवा में हम रामलाल कॉमेडी टीम सदैव तत्पर रहब। हिनका सबके सेवा के लेल 24 आवर दरवाजा ई खुला रहत। एते कहैत पुनः फेर बूढ़ा नीलकंठ मेला समिति के लव you दिल से धन्यवाद दैत हम संपूर्ण कलाकार टीम विदा भऽ रहल।